कार्टून के वही दिन आयल रहे जो खा लेलकै एडवांस दऽ देलकै पाया लिअ नहीं एलियै मर्दबा उहो लेतै कि नहीं लेतै। दीदी कथि करै छियै? नहीं कुछो करै छियै उहे कार्टून के सोचै छी जराइए देबी नहीं एती मर्दबा लिअ त। कथि ल जरा देबी? ई काम लागे वाला छियै ना। ये काम लागे वाला कथि है? आइलै मर्दबा के जो खा लेलकै एडवांस रुपया दऽ देलकै लए नहीं जाही तो ओकरा घर में कथि बना के रखिए टेबुल बना के। ए तोहर छियै तू कर, हम जाइ छियै उ लवली दीदी के घर घूम के एबो। तो ओइ टोला तू जेबे? हां दूर देखि नहीं छी जा रही कथि करा जेबे जइहे कि न रौदा उगती त। गे दीदी हमरा घर में रहते रहते बड़ जिमात लागले। ए भगवान तोरो किने गई छौरी त जो 5 मिनट में चल एबो आ सबेरे चलै है बेसी देर नहीं रही है आ नीक से जो हेते दीदी जाइ छियै। तब रुकचन तोरा अकेला बैठलिए से पूछन हमरा से। उहे त कह जो कहलिया कि तू हमरा ये पोरे पे बैठेले छै कुछो बजबो न करै छै। जे कहतो से रुपचने कहतो। तोरा हम एकटा बात कहै छियो का उ छनरपुर से जे साली लेने छह तो उ अपने लागी लेने छह कि हमरो आर के बोलचाल ओकरा से करेबा। ओए रे बा होशियार जन हां केहन बात छोरा भौजी आइ रे टाटी लगा देने छियौ। हां बात तू जे कहै छह टाटी लगा देने छियै तो टाटिए लगेने छह ना, यानी कि घर में रखने छह झिझिर चढ़ा देने छह तो टाटिए लगनाइ भेलै ना। साढले ई त बड़ा भाकरा हो रे। ओकरा तू केला कह भाकरा भाकरा त तू रे त तोरा सब के रोकलियो कहियो साली ही त बातचीत करे में की कर हमरा तरफ से रोक हो। चुपा ईमानदारी ए बुआ रे रे हमर साली तोरो साली तो से त बुझलिए लेकिन उ छोरन वाली कह देने है भैया कह के गेल हां कि साली बाहर नहीं होते। मजाक करे हो तू भौजाई हो न ते दुआरे ना ना बातचीत कर सके छे बौआ एमे हमरा तकलीफ रे। अरे हमर साली तो तोरो साली हमर ससुरार भेली तो तोरो ससुरार भेलै नाम के लागी मात्र। नहीं नहीं बौआ है बातचीत कर साली हो तू नहीं तू कथि तू सब कथि ओकरा कोनो के या देखी या हम लेलकै चल मारनी हमरा बा ए मरा बा देखो हमर भाई सब कथि कहै छौ। आबा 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 ना कथि कहै छी जीजा? देखी अथि कनका एकरा सब से बतिया लो। कहलिए अइला कते दिन भ गेल आ हंसी मजाक एको बेर अहाँ साथे नहीं कैली तै दुआरे अहाँ के बजबै छलियै। एगो बात कहिया तो अपना साली के कह न कनका हमरा पजरा में बैठते एतबे। हां खाना मारने बैठ जाओ आ बैठ जाओ कनका पजरा में बैठ जाओ। बैठ जाओ? हां बैठ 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 जाओ बैठो ले ले ना बैठ ले ना। कली गा पढ़बो लिखबो करै छियै? ये छोड़ू पढ़बो लिखै छियै नहीं लिखै छियै पढ़ै छियै दुनो। आयस करो भैया। हां बोलना रूपचन लग त बैठा देल कनका हमरो लग कह न बैठतै ए तोरा ला नहीं कोनो बात। आ मारने साले कनका होशियार चन के बगल में बैठ जाओ ओकरो मन करे छै कि बगल में बैठ जाय के बैठ जा बैठ जा। हे मर दे रुक रख खातिर बातचीत होय ना ता हो कनका तोरा रो बतिया ले। कली अति पढ़ू लिखू ना हमरा साथे साथे केला हम अहाँ के साथे साथे पढ़ब हमर वो तो छूट जेते ना पढ़ाई। वो तो छूट जेते तो पकड़ा जेते ना। भेलाओ भेलाओ मारने। हां जीजा आ कनका एकरा ले बैठ रहो आप आई के तारी ए यो जीजे हो तो एक जाय के मन नहीं कर छै। हमर साली देखी केते सुपर है। लिया बैठ लिए। ए सुनू ना अहाँ के नाम तो बुझे गेली अहाँ जीजा से अहाँ के नाम मरनी है। हाँ। आ कहलिए अहाँ के बाबू के नाम कथी है? बाबू के नाम? हाँ बाबू के नाम अहाँ के कैला चाही? आ नहीं ओने ओने पूछली है घर परिवार में के सब से बुझे चाहली है। घर परिवार में के छियै? हम छियै हमर भाई छियै मम्मी डैडी छै और दीदी छै और जीजा छै और कौन हेतै? उहे उहे डैडी उहे डैडी डैडी के नाम उहे बाबू। कौन? अरे साहब हां कथी भेल? जमीन के व्यापारी करबे जो ओकरा बाप के नाम पूछी छी एही दुआरे कहली कि साली जोरे बरू बंद करके रखना बट सार नहीं तर बात तू नहीं बुझ छह हमर बाबू माई के नाम बुझ लेबे त रिश्ता पक्का करे में पक्का करै छै सार गांव में घर न रिश्ता पक्का करै छै। भैया तो बात नहीं बुझ चुप सार बात हम ना बुझी तोरा ओइ लायक कथी लागी बैठे रहो मजाक कर लागी बैठलो मजाक कर ना त बाप के त मतारी के खानदान के सारे रिश्ता जोड़ैया मजाक कर मजाक कर मजाक करिया। हां कर मजाक। ठीक है ठीक है। सुनू ना कथी कहलिया? हां कहू ना। कहलिया अहाँ के एतबे बड़का मुंह पर ई करिकवा बिंदी कते निक लगैया। अहाँ के एतबे बड़ा मुंह पर ई टोपी नहीं निक लागे छै खोलू ना। नहीं निक लागे छै, खोल नहीं दिया। लागे छै। आब निक लागे छै? हां लागे छै। आगे की सब कते नीक है, हम पसंद छी। अहाँ के त हमरा कथियो नीक नहीं लागल। ई कोन बात कहि देलियै? छोड़ू ना असगरुआ भैया, वो हमारे नहीं सुनै छै अपन सबके बात। हम असगरुआ हां, लेकिन बेसी देर नहीं भऽ गेलै ओकरा जने। हां से त भऽ गेलै। रुक है का ना एकटा औरो बात हो। का ना त का कहिया? हां त ए कहबे न त हम बुझबे केना। तोर साली बड़ नीक है देखऽ में, एक बेर कोना हमरा गोदी में बैठता, एके बेरी मात्र एतबे बड़का बात आ मरने आ कथी कहलिया कनिका भाई के गोदी में बैस जाओ, लालसा पूरा भ जती, बैस जाओ। आबा ये जीजा अहाँ बेसी बोले बाजला लागली की अहाँ कहलु ओकर लग में बैठला हम बैठलिए, आय अहाँ के लग में बैठला कहलु हम बैठलिए, हम कथी ओकर गोदी में कथी ला बैठब? अहाँ के मुड़ी में बैठब त नहीं हेतौ। हम रुक हम दीदी के कह देबो कनिका देर बैस न जाहो त की भ जते गोदी में। रुक ना जीजा हम दीदी के कह देबो। पिता गेलै बट सार सब नहीं त बट सार दिमाग ना कनिको। अरे सार एते बड़का शौक तोरा रखे के कोन जरूरी छलू रे? आय सार तो अब हमरा घर में लोहा लड़ाई त करबेबे। कुछो ना त भैया रहते हारे गेल। नहीं ना तो शौक शौक जका हो जाए त पजरा में त गोदी में कहियो नहीं छली हन छोरी के देखने ना ते दुआरे। सार हमरे साली आलू तोरा गोदी में बैठावे के लागी। अब देखी उ जति कनते कनते गेलिया आ उ छन्नरपुर वाली की कह दे, आ उ छन्नरपुर वाली के हनी से तू तो जानबे करै छी। सार अब तोरा सब के हमरा पर पड़ गेल। अब ये कहियो हम बेसी टाइम लगा दो कके, ई बेसी हम बेसी टाइम लगा पचल गेलै। ओ सार छाती के हार तोड़ देबू हम। ए त कोन बेसी ज्यादा मजा कर ओ असगरुआ ई सार बिंदी पर बेसी जाय छल। है त हम बिंदीए तक गेल छलिए, उ त गोदी में ओकरा पकड़ा ना नहीं देखे जाय छै। हो बे सार नहीं त नहीं सार ये मारा सामने में सार तू भागले कत रे? हम कुछ भाग छी बैस छी। ओ ताक देले जार में चोट लगैया। सार चोट लगैया। आई के बाद सार एहन मजाक कैला कहला हमरा साली के अगल बगल में रखे के लागी तो सार दुनु के तो मारे जकैला तो भगला दिसे नहीं कहबो। सार उठ भाग रे रूपचन मा सार मार खोइले केला भागले नहीं है मारो खा के तोरे ला रह में निक लगैया। तो ई भेले देखि रे सार कैला हे भैया हे हे गलती भ गेल। हे एना कर हमरे ला रह जी तो हम ही ना तोरा ला रह ना ना भैया रह न हो छोड़ दना जाय ने दहा सार के चार्ज तो होती घरे एकरा। हम बुझै छी ना गे my गे my ई छोरी गेलै से गेले रहि गेलै। आ देखै छी बैग सब ओहने के ओहने धइले, कुछो तेना नहीं फुराई है। ये दीदी जा कथि करै छी तू? ये मछा मरनी कहाँ छो? मरनी हां हम अइले अहाँ ला 5000 रुपया लिया लागी मरनी हम क्या नहीं गेलिए गे दैया मरनी हमरा कहल के जे हम लवली दीदी घरे जाय छी। नहीं त हम अभी आबिते छी, हमरा घरे कहाँ गेले मरनी बौआ? गे my गे my त ई छोरी कत चल गेलै? हाय कन्या बड़ी काल निकलले त हम ओकरे पेरा तक चा तोरे नाम कहलको ग। ये दीदी वो लटकी के बात हमरा ला नहीं करू, अहाँ हमरा 5000 रुपया दू ना, हमरा बड़ जरूरी काम है। हाय कन्या ढौआ कहाँ है जे तोरा ढौआ दियो देखबे कर छो। ये दीदी है कनी बात बुझना नाता पेहानी वाला बात है वही एकटा हमरा मम्मी कथि भेलो गे? कथि भेलो गे बहिन? कैला कने छे कुत्ता उता रास्ता में काट लेलको कतौ? गे दीदी हमरा कुत्ता सुता नहीं काटलक। त तू कोनी छी कैला कथि भेलो रास्ता पेड़ा में से? हम लवली दीदी के घर जाय छलिए ना। हाँ। त रास्ता में जीजा भेटला त जीजा हमरा बचा लेलकै त जीजा के लग में गेलिए। हाँ। त जीजा के लग में दुगो छले साथी जीजा के बैसल। हाँ। त जीजा कथि कहलकै कि हमर साथी के लग में तू बैठ जो, तो हम बैठ गेलिए। तब दीदी उ बन भुटका छलो जीजा के साथी त उ कथि कहलकै हमर गोदी में बैठ जो। आ जीजा जीजा केहन के मान लेलको हमरा कहै छलो ओकर गोदी में बैठेला। राम राम हां ये एगो बात कहू त हमरा मरनी ओकरा कोरा में बैठलिए अहाँ? आ ओइ जे जीजा छल? हां जीजा छले वएह करे छलो बैठ बैठ त हम भैया लेकिन बड़ बात के अथी कर जानी हां। देख त कन्या हमर बहिन आले कहां कि ओइ कोरीबा के समझाबे के चाही कि यार जाके फंसा देलकै या बजे छी बाजार केना कहलको रूपचंद के कोरा में बैठला के बुद्धि नहीं भैया। आ तोरा नहीं कुछ कहबे लगे? जीजा त कहै छलो सब कुछ करे लागे। ये दीदी एगो बात अहाँ हमरा पहले कहू त केकरो जे साय रवि त अपना घर में इज्जत से रखे है अपन इज्जत बुझ के, आ भैया केना कहलकै छौरा सब के कोरा में जाके बैठ रह लागी? हे कन्या तू चिंता नहीं कर, उ कोरहीबा ना अपने गोर पर अपने कुल्हाड़ी मरल के ओकर तो उ भोगबे करते। हे कन्या तू जा, तू काल रहे पैसा लेबा, हम काल तोरा पैसा देबो। हम जाय छी लेकिन भैया के लाइन पर लाउ पहिले। जा ना तू नहीं कान बहिन लाइने पर कोरहीबा जा। देखी फसाइयो ले ये तू चुप ना, तू कैला कन छे हमर सुन, हम कत कहै छियो जो जीजा के आ कई घर आबो खाना खाइ लागी जो। हम नहीं जेबो। ये जो ना कैला कनी छे छोरू बात सब भूल दो, जो जो त बदिना के त खाना खैतो जीजा नहीं खैले हो जो ना के बहिन। फिर जीजा कथियो कह देतो तब नहीं कुछो कतो, तू जो ना पहिले कथि कहबो खाना खाइ ला बोलै। हां हां के दीदी बात भाई हो बेचारी कते कोनी है मर्दबा कनी आबो के ना खाइ लागी। कनिया के होती कहने हमरा हमर साली त होती गरम भ गेल। जीजा कत जाय छ तू? तोरे लग जाय छली। कैला? दीदी खाना खाइ के अहाँ के बुलाबेला। खाना आई 8 बजे खाना भ गेल ह? हां और सवेरे बना देलको ह। हां अहाँ के फेवरेट फेवरेट खाना बनाइने छै के एते बरोबर है। हां आ कलियो तखन दी कैला काने लगला हा? जीजा हम ओहन बात दीदी के नहीं कहलिए, हम कानते कानते गेलिए लेकिन रास्ता से घूर के एलिए। बड़ बुधियार छा, भले कहला एहन बात कहे वाला न है, भले न कहला दीदी के। हां के। जीजा अहाँ के लागी बथुआ के साग छै। बथुआ के साग? चलू ना चला चलू। दीदी लगा जल्दी लगा। गई दीदी। हां जीजा एलो बथुआ के साग और भात लेके जल्दी आ। चल ला। हां कनका हरियर का मिरचाई से धऽ देबै। ए हरियर का मिरचाई? हां बड़ जार लगे छै, खाली मिरचाई खबी ना तो देह में कनका गर्मी फेंकतै। हां त हमहु सेहे कहै छी अहाँ के एते करू झरू जे खिया दै छी ना से पेट झर लागे ना। हां लाउ जल्दी लाउ। ले कहिबा खाइ ले। ए मिरचाई भेलो। ए बा ए ए ए मिरचाई भेलो। हां झारू है मिरचाई का। चल उठ उठ। ए के झारू झारू से केला उठ। चल निकल नीचा उतर। कथी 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 हो छलै? का कुछ हमरा बहिन के तू कथी वो मार के दे वो मार के बथुआ के साग खेबी और जीजा। बथुआ के साग सारी साग बथुआ के साग ए ब ब ब ब बथुआ के साग। बथुआ के साग ए रुक रे ए रुक रे कथी कथी हमर बहिन कथी प्रसादी जे ओइ कोरा में बैठा ओइ कोरा में बैठा करहीबा। मर्दी कहल कि नहीं कहली अहाँ के? नहीं कहल के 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 चल के इंता कंता हमर बहिन में भर दिन आया की भेल कथी बुझ तोरा बहिन के देखियो बटतो नहीं हम मजा त से कया। ए गलती भ गेली कनी बेसी भ गेली छोरा कह देल की बेसी बेसी ओरा कोनो खराब बात नहीं कहने छलै। गोदी में बैठला उ खराब बात नहीं छिए जीजा। प्यारे से छली कहने कोनो लोग के जे सार सब आबै है त घर में बंद क के रखै है आ तू केहन से जे दोसर के कोरा ये रुक ना ये रुक ना रुक ना दादा हो दादा कथी है आई कोन मार मारली आई कहले चली कदी की साइड तोरा लो त कदी तोरे साइड भगले कर के बात तो खास करे में गेली। हां आई उड़ाई छ दियो कोरहीबा उड़ाई छ दियो उ सार कनी बेसी क देल की बेसी। चुप त निकल घर से निकल घर से। बथुआ के साग कोरहीबा दै छियो छनका बुझ गेली हम मार दिए। तू कम नहीं छा उ छनरेपुर के छा न तू जाना सार पूरे मरल के गेला घसक ले जाई जे गेल जकरा जरे पटनारी ना ओकरे जरे रहिया। चल निकल। सेराल साग नहीं बढ़िया लगता है। निकल कोरहीबा कहां के नौटंकी घर में धइने भेलो की ने? ठीक कर ली दीदी, हम तो कहै छल और मार जीजा के हमरा कथि कथि कहल के बजर खसुआ कहां के लोग के जे सार सब आबे त लोग के घर में रखित रहिए जे दोसर आदमी के ओकरा थी नहीं करे आ ई कोरहीबा ले ना परस देलु खा ले जेना प्रसादी रहे। चल घर में तहु चल।